देवर बाबू, यो देवर बाबू, बाहर ना आओ। के है ए भौजी? हाँ, बोलू। ऊपरे से भौजी नीचा धचू ना। कहली के कथी झगड़ू के पोता नहीं है? आई छौरा सब होली के दिन में खा पी के, दारू सब पी पा के ओकरा पोता के कान कपार फोड़ देने छै, हॉस्पिटल में भरना छै, पूरा सीरियस छै। तऽ हम अहाँके कहै छी, घर से बाहर कतौ नहि जाय। यौ भौजी, ओकरा भेलै ने झगड़ा, हम तऽ घरे छी, हम थोड़े ने दारू पी छी से हमरा झगड़ा होत। उ बात तऽ हम बुझली, अहाँ नहीं पिए छै दारू तारू, लेकिन दोसर कोई तऽ पीना रहे है ने। दोसर कोई से अहाँ सकब जबरदस्ती झगड़ा कले? होली के दिन में आदमी सब अपना और के तो ओहिने झाड़ झाड़ दुश्मन लागल है, तऽ अपने सावधानी से रहब ने। यौ भौजी, अब झाड़ झाड़ दुश्मन लागले तऽ हम कथी करू? अभी पबनी के दिन में कथी घरे में रहो? यो बौआ, घर पर तऽ भयो नहीं यऽ, आ कतौ जे लड़ाई झगड़ा भऽ गेलै, फंसि गेलै झगड़ा, तऽ असगरते हम महिला भऽ कऽ कथी करबै, से कहियौ तऽ। अहाँ ओते टेंशन नहीं लो, बुझलियै? चलू, पहिने हमरा खाय लए दू। होते दै छै, जाउ ने तऽ गोर हाथ धोइ कऽ आउ ने। होते, हम आबै छी। जाउ। समझबै छी, समझले नहि माने। होली खेला रघुबेरा अवध में, होली खेला रघुबेरा, रंग बरसे भेजे चुनर वाली, रंग बरसे। आ दारू ना बरसे? बरस जाते तो और बढ़िया। होली के दिन बोलो होली है सारा रा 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 रा। होलियो के दिन में कर फुट्टा चैन ना रहे देत। आये आये, खाइए पी के, पिए के अथी पबनी मनाइ छै। लेकिन होली मर्दाना पबनी है, जाले मर्दवा सबके अंदर ठर्रा ना गेल, मांस के बोटी खाए में मजा ना आवे छे। अही सन सन बेवकूफ मर्दावा रहतै से दारू पी के पबनी मनौती की? आइए, पबनी तिहार अभी है, लोग हंसी है, बजी है, निमन से खाइए पिए, घर परिवार के साथ रहे है कि कथी दारू पी नहीं होई पबनी? कीर्तन करा दो तोरा पर होलियो के दिन में, फालतू के बात सब न करो, ठीक है? सब आदमी छाड़ा सब गेली होली खेले, हम ही छी एगो घरे बैठल। कैला ढौआ लाओ, 500 रुपया जब चढ़ब या होली में वही जमाबे पड़ती कनी। ए, अहाँ के 500 रुपया औरो चाही पिए के लागी ने? न चाही तो न चाही, होलियो के दिन में न देबा हमरा, पिए रहे छी। कमा के छी धऽ देले घर में, बेसी कमाई छियै। जाउ ना, बाप दादा के खेत बेच लेब, संपत्ति बेच के पीऊ ना। संपत्ति, संपत्ति तो कल नाम लेते रहे छी होलियो के दिन में। संपत्ति तो साला पूरा झटका भाई रख ले। अब मऊगी सार जलमल के बेटी कम से कम अंश बंडा हमर रोक के रख ले, उ करा दी तो बेचबो तो कर दी खेत हम। बाप रे बाप, आ पीले छी त बुझाइ छै शेर बन गेली। दोसर दिन आवाज तक निकलबे न करी भौजाई, लेकिन बुझाइ छै चूहा बन गेल। आया एकरा आवाज निकली फुरा। कथी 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 चूहा कहै छै हमरा चूहा? हाँ, तो छेबे करी की। दाइ तोरा आइए देखा दै छु, आइए देखा दै छु। मर्दावा छी, मर्दावा बाघ। आइए सार के देखी, आइए केना डांस पंडा करब। चल नहीं चल। या या घर चल, ठीक है। दुलारी छै के? हाँ, कथी भेलो? आइ के दुलारी, भरि दिन कतऽ छली? घरे नहि एली तू होली खेले ला, कैला? कथी भेलो से? गाय, हम कतौ नहीं गेले होली खेले, हमर मन खराब छल तैसे नहीं गेले होली खेले। आइ गे, तोरा होली दिन में बीमारी छू देनो? आइ सब दिन मन खराब हो। अच्छा उ बात सब छोड़, अच्छा उ बात सब छोड़, कहलो कि हमर भैया के देखली? नहीं तो, भैया के हम नहीं देखलियो। गे देखियो ने, ओहि टोल में बड़ मारि होया, भैया कतऽ ने कतऽ चलि गेलै, एक दुपहरिया से खोजै छियै। ले तऽ नहि देखली तऽ हम जाइ छी खोजऽ। गाजी बाबूजी, चल हट तू यहाँ से। बाबूजी जी, अब बाहर निकलो, बाहर निकलो, बाहर निकलो। ए, कथी भेल ये? की मन में हवा के हम्म? संपत्ति पर कुंडली मार के बैठल छी है आ गला फटवारा करै छी। आइए, कथी बजै छी अहाँ? कोन संपत्ति पे कुंडली मार के हम बैसल छी जे आइ अहाँ फरिछाबै एलियै? आ उ जे बाबा के वाला संपत्ति है, उ तोरा बाप के, उ जे कलन फटी छी तू। ए, एते नाटक नहि करू। यदि अहाँके संपत्ति लिए के ये ने तऽ दोसर दिन आयब। आइ होली के दिन हमर पी खा के आयल छी, हमरा से सन सन झगड़ा करे लागी ये आइ? होली के दिन कथी? आइ हमरा ढौआ घटल होत, आइ न मांगब त कथी? आ तो चौक पर ना बहुत बुझू ना। बाप- दोसर दिन फरियाद, चलू। देबी जाओ ढौआ देबी अहाँ 1000 रुपया आइ? चलू, अहाँके देखी दूसर देख केना दिन दै छी, हम दूसर कह दै छी दिन निमन न छाड़ू ना, चुपचाप हमरा संपत्ति जे है से फाट के दे दू, आ न त ढौओ लाओ अभी। आ, दालि भात के करे उठा के खा ले। नहीं देबो तऽ कथी कह लेबे? नहीं देबो, जो। हे देखू, अहाँ सर पर चढ़ रहल छियै ना, कुछो कहै छी तऽ कथी? हम अपना घर वाला के डर जा जेबो ने अहाँ नहि। कथी बोली से बतिया छी? मार ना एकरा तो, मार। कथी के हल्ला है? आइए, अहाँ के भौजाई साहब सब कहे बोलू बाबा पुरखा के संपत्ति नहीं बोलू फटबै, एकर नहीं निमन बोली है कि नहीं? आइए तऽ आइए, होलिये के दिन फट छेबै तऽ ये नहीं। हमरा आइ ढौआ कमल आइए फरसाब आइए। सुनू ना, हट, आइ जो फरसाब ये ना कहियो ना से अहाँ हम दोसर दिन फरसाब तो नहीं देब। ई कोन बात हम कहली ना शुरू टाइम में नहीं कहली यो यो यो, सुन फरसाब। सुन, बड़ हल्ला करै छी। हां, अहाँ ओनी होके बात करू। सार तू हमरा घरवाली के देह में हाथ लगा लो, हाथ लगा लो, मार दे भाई। संपत्ति चाहिए, संपत्ति सार है, संपत्ति। सार पाट लरे अबै छै हमर साहब कहब कि नहि हबै ने तोहर हाथ में संपत्ति लेबिहे। आया अहाँ लड़ाई करबै, मारबै, अहाँ मार देबै। आइए पहिले घर पैसा के ले लड़ाई करे के लागी, हमर देवर अहाँ घर के लड़ाई करे के लागी, अहाँ दुनू प्राणी हमरा घर लड़ाई करे के लागी। कुटी काटा से ने दुनू प्राणी के काट देली त फेर कैला। या ना संपत्ति चाही तोरा, तोरा घर वाला के कुटरी कुटरी ने काटि देलू त फेर कैला। छोड़ू नहीं, हम फरिया लै छी। रुक रुक सर, अभी देखै छी बेसी वोल्टेज में हमरा न चाही संपत्ति। चल चुप, लकवा वाला उल्टे आइबो कैला। कथी हमर घर वाला एक टिल के त कथी ये बदर खसुआ मार देतै, राजा के राज उठ गेलै, एकरे राज चलतै। या हम न लेबै संपत्ति, बुझलिए न पीबै दारू, चल घूम के कैला कैला। बात अब एकर बुझू बोली न हमरा नहीं बर्दाश्त होइया। देखै छी, देखै छी केना सनक सनक आबै झगड़ा करे के लागी। ये बौआ, ए मौगी के हटबै कि नै? ए मौगी के दूरा पर से हटाउ त न त हम थुइर देबै सीधा। न लड़ाई करबी, देखै छी कहै छी त बात न बुझै छै। हम त तोरेबे केलियो, तोरो थुइर दे त चल। कथी हम ओइ मौगी से कम न लेबै, न लेबै, छी? चल। कम छी? आय कहै छी, देखै छी, देखलियै बौआ दुनू प्राणी के मन केहन छै, लड़ाई करल केना सन सन करै छै। इहे लागी कहै छै अहाँके घर से बाहर कतौ न जाय। कुछो न होते भौजी, बुझलिए ना? आइ त एकरा पूरा संपत्ति हम लिख देतियै। हम कहै छी ना आइ अहाँ घर से बाहर ओते कतौ नहीं, न अहाँ जाउ। टेंशन नहीं करू, जाओ पहिने घर जाओ, जाओ हम आबै छी के। दारू पी के चलि आबै नाटक करे के लागी। ना ना, उ साला हमरा पर हाथ उठेलक, हमरा मारलक। अच्छा कोई बात ना, मार के बदला लेले बगैर हमरा मन के शांति न मिले वाला है। कोनो न कोनो उपाय तो लगाबे। जमाउगी आबै छै हम होली खेल के। तोरा वो हाथ लगेलको? हो तो हमरा हाथ लगेलक, दुनू गोरा मिल के मारे लगल, दौड़ल, उ मारबो कैलक। हमर बात सुन, जो ओकरा कोनो हिसाब से गाछी में बोला के ला, हम ओए बैठल रहै छी। ठीक है, तू चल, ओकरा हम लबै छी। हाँ ठीक है। हाँ, ठीक है। कतऽ छलियै? हम तऽ बड़ी देर से अहाँके खोजै छलियै। चलू ने, अबै छी घुमि फिर के। कतऽ दोस्त जेबै घूमे फिरे ला? हम तऽ एली गे टोला में से घूमि के। ए दोस्त चलू ने, दू चारि होली के बाद, दू चारि दिन के बाद तऽ हम चले जाइ। चलू ने, बैठ के खाइ पियै छी, चलू। ओ दोस्त, खाय ला तऽ मांस और खेबे करै छी, लेकिन हम पियै ला कुछो नहीं पियै छी, तऽ कैला हमरा लऽ जायब? तऽ माउस एहनो खाइए लेली। दोस्त साहब कहिया मिलब न मिलब, चलू आब बैठी छी। ठीक है, नहीं अहाँ बियर पियै छी नहीं अथी रेडे ब्लू तऽ चलती नहीं। चलू ने, कम से कम आब हमहूँ जाए वाला छी दू चारि पाँच दिन में। आब कथी कहू दोस्त, अहूँ नहि बड़ जिद करऽ लगै छी। अच्छा ठीक है, चलू। लू चलू। फुटा होते कतौ दारू तारू पी लेने है तो सुतल। हमरा खोजते खोजते दिमाग खराब भऽ गेल। एते गाँव हम ढूंढि लेलियै लेकिन कतौ नहि भेटल कोइ फुट्टा। बजर खसुआ पीतल रहा के हमरा थो देने, आ नहि खोजि के लऽ जेबै तऽ बाबू हमरे बाप कहते। जैसे गाछी दिसन देख ओतऽ रहते तब देखबै छियै हम। कथी बात करै छी अहूँ? होली तऽ हम खेलली, अहाँ रहिती तऽ ने अच्छा से खेलती है। कथी ये लड़ाइए झगड़ा नहि महाभारत भऽ गेल छै ओहि टोलामे। झगड़ू पोता के छोरा सब मिलके एहन के कान कपार फोड़लकै ने से बाते छोड़ि दियौ। तऽ ओकरा देवर बाबूके कहाँ कतौ जा देलियै से हम, आ कते जिद केलकै तऽ अपने मने घर से निकलि के गेलै ओनी टोला दिशा। आ एगो जी अहाँके उ बम बम दुनू प्राणी आयल छलै भोरे भोरे झगड़ा करऽ के लागी से हमरा असमंदा कऽ दे, हमर जमीन ला, जथा ला, बापके मूड़ी ला। आइ पर किया ने कऽ दै छै असमंदा जे हमरा कपार खाइत रहैया। जखनी दारू पीना रहैया, दारू पीलाके बाद अबै है झगड़ा करऽ, जेहने घरवाला तेहने घरवाली। हाँ होतै ने तऽ हम समझा बुझा कऽ रखबै। आब एतै तहन ने, केहन गेलै, कतऽ गेलै से नहि गेलै। ओते चिंता नहीं करू न, कोनो अहाँके भाई दारू पिए है, बियर पिए है, नशामे रहे है, जकरो से झगड़ा लड़ाई कऽ लेतै। गेल है घूमै लए, एतै तऽ हम अहाँसँ बात करवा देबै, कहबै चंदनके बात करै लए। लियन तऽ होतै, रखू। दोस्त तऽ कहियो नहि पियै छलियै, आ यहीँके चलते हम पीली। दोस्त आइ हमर बात रखली, आबे दिन में हमहूँ अहाँके बात रखब ने। दोस्त, पीहे वाला बात छलै तऽ अपना सब होटले में जाके पी लेती, कोनो भट्ठी में। एहि गाछी वृक्ष में केला एलियै? शांति से पिए के मजे कुछ और है दोस्त। आ एगो बात कहू तो दोस्त, अहाँ बम बम जोर सवेरे सवेरे केना लफड़ा कर लेलियै? दोस्त, आइ होली के दिन, आइ सात खून माफे रहे, आइ तऽ ओकरा हम खून कऽ दैतियै। एगो बात कहू तऽ, भोरे भोरे दुनू प्राणी मिल के हमरा भौजी के आयल छलै मारे ला। तू सार हमरा खून करबे, आइ तो तोहर खून हम करबो।